कनिया हमर नहिरा गेलै पड़ि गेलै भदवा। हाय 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 हाय, तू सब खाली चाहिए पिए में लागल रहै छह, जल्दी जल्दी लेबा न हो। हाय, कनिया हमर नहिरा गेलै पड़ि गेलै भदवा, आ घर के लेबऽ खातिर राजा हम करै छियै कदबा, घर का लेबऽ खातिर राजा हम करै छियै कदबा। आय हो, जल्दी जल्दी करा ना हो, आइ भदवा उतरतै, बुझला? हाँ, हमर कनिया आइ नैहरा से एतै, ओहिसँ पहिले घर के तैयारी करे के ही। हाँ, जल्दी जल्दी लेबा, जल्दी जल्दी एकदम फिनिश कर रहा। हाँ, तू सब अंठा दै छ। लेबे तऽ छिया हो, ठंडी छै हो। बहुत तोरी के ने तऽ ठंडी है तऽ की भऽ गेलै हो? आँय, काज नहि करबा तू सब, देहारी नहि लेबा? की बात बौआ यौ, अपने से लेबिया मुनिया करै छियै? हाँ हाँ, देखै छियै भौजी, घर तैयार केलियै हम, दूगो जन रखने छियै लेबा मुनी करै दुआरे। किया, कनिया कतऽ गेल यऽ? हमरा ससुर के झबरा कुत्ता काटि लेने छलै ना, तऽ उएह देखै लए गेलै, से देखियौ भदवा चढ़ि गेलै, तऽ हमही मना कऽ देलियै, कहलियै नहि आउ भदवामे, भदवामे नहि आउ। आइ नीक दिन है तऽ आइ आबि रहल छै हमर कनिया। ओ ताहि दुआरे घर दुआर के चिकन चिनमुन करै छै ना यौ? घर चिकन केला से की हेतौ रे भाई? जेसीबी मंगा के बके तोड़वा देबो हमरे। की बुझि रहल छी रे? हम पंजाब चल गेल तऽ तू घर बना लेबे बड़ बना के। रे झूलाला गोर लगता है कक्का। सिंधी भाई 4 दिन के लेल पंजाब की गेलै, काहे कुहे बजै छै? अरे कतऽ रहै छली? पंजाब में रहते थे। पंजाब में? हाँ। ओ हीरा घसे ला गेल छली? हीरा नहीं, धान काटे ला गेल छलिए। सरवा धान कटे ला पंजाब गेल छलैया आ एना बनि कऽ एलैया जेना लगैया कि ओहिठाम कलक्टर छलैया, कलक्टर। अरे तऽ चलि कथी लए एलै रे? धान के बाद तऽ गहूम होइ छै, गहूमो काटि लेता तकरा बाद नहि अबिता। हम कैसे ना आ जाएंगे? हाय, हमको भाई घर बना लिया, बेन बंटवारा के घर बना लिया, तो कैसे जाएंगे? हैं, ये क्या बुझ रहा है? ओ से तोरा पता चलि गेलौ? तो पता चला तब ने हम छोड़ छाड़ के आ गए हैं। तो की करबे घर लऽ कऽ? बहु मरिए गेल छौ, अपने रहै छ पंजाब, तऽ की करबे घर लऽ कऽ? बाप क्या हुआ रही के बोलता है, बहु मर गया है तो फिर बहु नहीं होगा? एखनो तोरा मलाई कोफ्ता खा के मन करिते छौ, करिते छौ मन? तो केना ने करते मोन? मोन बिसरि जाइ छै, इच्छा होते रहे छै। बाबा सब 10-10 गो शादी करेगा, अभी हम तो जवान है तो हम नहीं कर सकते हैं, हम जा रहे हैं। जो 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 सरवा, हाँ, थुरतौ जखन तखन बुझियही सबटा मजा पंजाब से वापस आबऽ के। जो राम जी से पूछे जनकपुरी के नारी, बता दे बबुआ। लाल है रे, इधर सुन। ई तऽ हमर भाईजी एलै। भाईजी? हाँ। अपने कखन एलियै? प्रणाम, गोर लागै छी। कखन एलियै हम कहै छै रे? हैं? कखनी एलियै पंजाब से? अखन के हम आबिते छियै। तू घर बनेली हन, तू ककरा पूछि के घर बनेली हन से? हैं? भाईजी, से तऽ अपने मन से बनेलियै हन घर, एहिमे तऽ ककरो पुछबो नहि केलियै भाईजी हम तऽ। तऽ तोरा पुछबाक चाही कि नहि पुछबाक चाही से बता तू। नमहर के छै आ छोट के छै से बता तू। से तऽ भाईजी, से तऽ अहाँ छियै नमहर आ हम छोट छियै, लेकिन हम अहाँके एहि दुआरे नहि पुछलहुँ कि अहाँ तऽ पंजाबमे छलियै, ताहि चलते हम नहि पुछलहुँ। कहलियै हमर भाईजी पंजाबमे कोण्ठके धान काटैत हेतै, ओतबा देरमे हम फोन कऽ देबै, कोण्ठके उंगरी कटि जेतै भाईजीके तऽ बड़ा कष्ट हेतै, ताहिके चलते हम अहाँके फोनो कऽ के नहि पुछलहुँ। फेर भाई मुँह सम्हारि के बाजल कर। हैं, तू जा के बुझै छी रे, हम नहि बुझै छियै रे। हैं, बेड कहल तू घर बना लेले हन। हैं, एक लड़का की बुझि रहल छी रे? चिकन चिनमुन सजा के घर के कर रहल छै रे। हैं भाईजी, बात एहन छै कि आइ हमर कनिया के अबैया है नैहरा से, आइ भदवा उतरलै ने, आइ नीक दिन है, ताहिके चलते आइ आबि रहलै, तऽ कहलियै बढ़िआँ से लेबा मुनी कऽ दै छियै, चिकन चिनमुन कऽ दै छियै तऽ नीक रहतै ने। बाप काल हुआ बही के बाप तो अथी करै छ तू रे, तू हमरा पे धमकी दै छ तू रे? हैं, हमर बहू मरि गेलै हन तऽ बुझै तू छी आब उ शादी नहि करतै? हैं भाईजी, आब तऽ अहाँके जिंदगी अन्हारे ने भऽ गेल, आब तऽ भौजियो नहि यऽ जे अहाँके खाना पाना बना के देत, आब तऽ हमरे कनिया देत सब देखभाल। हाँ हाँ, तू बुझै छ भाई, जखन में के चाहबै भाई तखन में के फोन से मंगा लेबै रे भाई। तू की बुझै छ शादी केने छै रे? शादी केने छियै? तू क्या समझते हैं? हैं, पैसा हम कमाते छे पंजाब में तऽ ककरा भेजते थे पैसा? ओकरे ना हम भेजते थे। यो पहिलुकी बहू के तऽ क्रियो करम नहीं ठीक से केलिए यहाँ, आ सालो नहीं लगले यहाँ के, ई बरखियो नहीं भेले यहाँ, बियाहो को लेलिए। हम फेसबुक पर अच्छा। अपन फोटो हटा के अच्छा दोसर फोटो लगा के हाँ। आ तब हम उहे अपने से शादी कऽ लेलिए। अरे तोरी के, अयो फेसबुक पर केना शादी होइ छै यो भाईजी? बाते बाती में हम शादी कर गए, धरती माता के कसम से। आपको अभी ना विश्वास हो रहा है, अभी फोन करके हम बुला लेते हैं। बुला लेते हैं? हाँ हाँ, चंपा के बुला लेते हैं। हेलो हेलो डार्लिंग, बोलो ना क्या बात है? मैं तुमको बोली थी कि रात को चैटिंग करनी है, दिन को काहे फोन किए? ए हमको घर पर आ सकते हैं। तुम तो पंजाब में हो, तो मैं कैसे आऊँ? हम घर पर आ चुके हैं, चूनापुर घर है, आइए ना। अच्छा तो डार्लिंग आप पंजाब से आ चुके हैं और चूनापुर घर है, ठीक है कोई बात नहीं। अगर आप आए हैं तो बहुत सारा सामान लेकर आए होंगे ना, कोई बात नहीं मैं आती हूँ। हाँ गांव का पता पूछते पूछते मैं आ जाऊंगी। ठीक है डार्लिंग आ जाओ, I love you टुटू। की रे आबि रहल छै तो आँखि के मेट मिटा देबो रे, तू की बुझि रहल छी रे? हैं झूना लाल बउआ यो कखन हाँ। एलियै यो बुझिया आइयो हमरा लग चॉकलेटो नहीं लेलियै। एका एक मन हो गया तो आ गए, तो मैं चॉकलेट लेके क्या बात है? बुझियो हम तो एलियै कि चूना लाल बउआ के कनिया आबि गेल होतै, हुनके से मिले ला एलियै है। आ बुझियो अहूँ के देख लेलहुँ, कहलहुँ नहीं एलक कनिया एखन तक। ये की बताबू, ये हमर कनिया की एतै कपार, आब तऽ ओकर कनिया आबि रहल छै। आइयो एकर कनिया तऽ 1 साल पहिले मरि गेलै, तेकर कनिया केना आबि सकैया? रे रे वे, ये पहिलुकी बहू मरले ना, नवकी बहू आबि रहल छै एकर। फेसबुक पर कहाँ दुना बियाह केलकै। बुझियो हाँ, एते दिन जे पंजाब में कमाइ छल, कमा कमा के ओकरे ने दै छलै। हैं फेसबुक पर में एहन थोपरा के देख के के बियाह कर लेलकै एकरा से यो? सार हमर भाई बड़ा चालाक छै, ई की केलकै अपन फोटो हटा के आ दोसर के फोटो डीपी पर लगा देलकै जुल्फी वाला के, आ तकर बाद ओहि छोरी के कान पटिया लेलकै, ओकरा से बियाह कऽ लेलकै। बुझियो। My गे my, आ ये उ कोन छौरी है जेकरा से बियाह कऽ लेलकै यो? ब्रदर ब्रदर एक मिनट वेट। अंकल अंकल प्रणाम। प्रणाम प्रणाम। क्या ये गांव चुनापुर है? हाँ हाँ चुनेपुर छै। अच्छा चुनापुर है। हाँ, यानी हाँ। हम चुनापुर पहुंच गए। अच्छा ठीक है ठीक है। क्या नाम था उनका, क्या नाम था, एक मिनट देख लेते उनके आईडी पे। फेसबुक झूनालाल को जानते हैं आप? झूनालाल? झूनालाल? हाँ, अच्छा उन्हीं वो के यहाँ जाना। चूनालाल आ झूनालाल। झूनालाल तो नहीं पता, झूनालाल नाम है उनका। हाँ हाँ दू भाई छै, दू भाई छै। हाँ, हाँ, दू- चूनालाल आ झूनालाल। दो भाई। अच्छा झूनालाल। हाँ तऽ झूनालाल छोट अथी नमहर भेलै। अच्छा। आ चूनालाल जे छै से छोट भेलै। ओ दो भाई है। हाँ हाँ। अच्छा अच्छा, मुझे एखने- उनके घर पे जाना है। उनके घर पर जाना है। जी। एखने तऽ ओ पंजाब से धन कटनी कऽ कऽ गाम एलैया। धान कटनी? हाँ। अरे अंकल आप क्या बोल रहे हो, उनका तो अपना दो फैक्ट्री है वहाँ पे। दूटा फैक्ट्री? अरे हाँ हाँ दो दो फैक्ट्री उन्होंने बताया था मुझे, दो दो फैक्ट्री उनका चलता है। ए मैडम जी? हाँ, अरे ओकरा कोनो फैक्ट्री तैक्ट्री नहीं छै। हाँ ओ धन कटनी करऽ पंजाब गेल छलैया आ 1 साल पहिने ओकर कनिया मरि गेलै, बुझलियै ना? पत्नी मर गई? अरे वो तो बोले थे कि मैं अनमैरिड हूँ। हाँ, तब जाकर मुझसे शादी किए। मैं उनकी पत्नी हूँ ना, इसलिए तो उनसे मिलने आई हूँ। अरे तोरी बहनी के। हाँ, अरे आप सारा बात झूठ बोल रहे हैं, शायद आपको कुछ पता नहीं है। आप खसके हुए हैं, थोड़ा सा खसके हुए हैं, क्योंकि मुझे जहाँ तक पता है, जहाँ तक मैं उन्हें जानती हूँ, मांगती थी उनसे 2000 रुपया, तब भेजते थे 5000। अगर धन कटनी करते तो इतना पैसा कहाँ से भेजते? ए मैडम कोनो फैक्ट्री तैक्ट्री नहीं छै, बुझलियै ना? अहाँके गलत फहमी भेल है। अरे मुझे कोई गलत फहमी नहीं है, उनसे बोलती थी 1 महीने का रिचार्ज करवाना है फोन में, तो 1 साल का करवा देते थे। हाँ? 1 साल के? अरे हाँ। रामा हो रामा। सही में शायद आपको पता नहीं अच्छी तरह। देखियो, और देखियो। आप बोले उनकी पत्नी के बारे में, उनकी पत्नी के बारे में ये बात तो उन्होंने बताया नहीं। नहीं ऐसा नहीं हो सकता, वो शादीशुदा नहीं हो सकते। अच्छा, मैडम। आप प्लीज इतना बता दीजिए उनका घर कहाँ है? तऽ घर बता देब आ देख लेबै आँखिसँ तब विश्वास भऽ ने जायत। हाँ क्यों नहीं होगा? हाँ। अपने आँख से देखूंगी तो ही तो। हँ तऽ सुनू, एहि दऽ कऽ चलि जाउ, कने दूर आगू जेबै ने हाँ। तऽ एहि साइडमे देखबै एकटा मरैया बनि रहल छै, झोपड़ी। झोपड़ी? हँ, वएह घर छै ओकर। अच्छा। हँ हँ, जाउ जाउ जाउ, देखबै तऽ विश्वास भऽ यही जायत। रास्ता? हँ, यही यह रास्ता, यह रास्ता, यह रास्ता जे छै, एना कऽ जेबै ने। हाँ। एना कऽ जेबै, हँ, तऽ कनि दूर आगू जेबै तऽ एहि साइडमे छै, एहि साइडमे छै। ब्रदर आगे ले लो, चलो तो आगे, आगे ले लो। आरो तोरी बहिनीके आँय, ई तऽ देखऽमे बड़ चिकन चलै लगै छलै जेना सिनेमाके हीरोइन जकाँ। एते सुन्दर मौगीके ई झुना लालबा पटा कोना लेलकै? बालों के नीचे चोटी, चोटी के पीछे चोटी, चोटी के ऊपर है चोटा की चोटा के बहु आ रहा। ए चोटा, हुल्लू हुल्लू करा देबो रे तोरा। हाय हाय टू टू। तू किया तैयार भेली हन? हमर बौआ आबै छै तऽ। अरे तोहर बहू हेता बाद में, लेकिन अबिते मात्र पहिले हमर बहू बनती। फेसबुक पर हम पटेने छियै तऽ तू केना पटा लेबही रे? कते दिन से गप करै छी रे? हो, तू फेसबुक पर पटेने छह, तू तऽ अपन डीपी लगेने नहि छलहक जे तोरा पहचानता कि तू यहाँ छलहक। हाँ, उ एतै जखने तखने कहबै कि मैं ही हूँ जो इतना दिन से बात कर रही थी। हाँ, आ ओकरा कहबै हम ही दोसरके फोटो लगेने छलियै, लेकिन रियल में तऽ हम ही छियै आ हम पटा लेबै। आहा। ये इन लोगों से पूछते हैं, इन लोगों से पूछते हैं। ये ये आबि गेलै, आबि गेलै, आबि गेलै, आबि गेलै। आबि गेलै, आबि गेलै, आगे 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 गड्ढा। अरे अरे अरे, अरे तू हाइट के के रहा ना। मेरा हाथ गप छोड़ो। तऽ हम करै छियै। अरे मेरा हाथ छोड़ो ना। यही मेरा घर हुआ, यही मेरा घर हुआ। देख देख देख। तुम लोग कौन तोरा हो? की कर रहल छियौ? अरे तोरा की कह रहा? तोरा हम की कर रहल छियौ? के रहा है? तू हटि के रहल कर। ओए, आपस में लड़ो मत, लड़ो मत। देखो हाँ मैं, क्या मैं पूछ रही थी कि हाँ। झूनालाल जी का घर कौन सा है? झूनालाल हम है, मैं हम हूँ, है झूनालाल। मैं हूँ झूनालाल, मैं हूँ। तुम कह रहे हो कि तुम हो झूनालाल, ये कह रहा कि ये झूनालाल। अरे मैं हूँ, हम मैं है, हूँ हम है झूनालाल, झूनालाल। मैं हूँ झूनालाल। ना, ना, तू Oh छी my रे। God, ये क्या हो रहा है? इन दोनों में से तो कोई झूनालाल नहीं है। मैं हूँ। काल हुआ भाई तू छी झूनालाल रे, हमर नाम नहि छै झूनालाल रे। हम गप करै अरे छियै। तोहर नाम है झूनालाल। हाँ। लेकिन उ नहीं ने जाने है कि के है झूनालाल, ताहि दुआरे कहै छियै मैं हूँ, मैं हूँ झूनालाल। ना अरे जानते तुम है लोग भाई। चुप रहोगे? तो क्या बोलिए? ना तुम हो झूनालाल ना तुम हो, क्योंकि फोटो तो किसी और का लगा हुआ था। देख, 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 देख। जिससे मेरी शादी हुई थी वो कोई और था। एक्चुअली हमने शादी किए थे आपसे। हाय। अरे तुम्हारा फोटो कहाँ था फेसबुक पे? उस एक्चुअली DP पे में लगा बात हुआ देख, देख। ऐसा है मैडम कि हम डीपी किसी और का लगाए थे। अच्छा। लेकिन हम ही है झूनालाल। नहीं नहीं नहीं, झूठ बोला। हम आपसे गप करते थे, करते थे फोन से, रिचार्ज सब करा देते थे आपको। ओ, हाय, तो कौन चीज के थी करते थे? तुम थे? हाँ। अरे एकरा पर नहीं जाइए, एकर बहू तो मर गया है, सालों नहीं लगा है एकरा बहू के। अच्छा। रे सरवा, तोहर बहू नहिरा गेल छौ कि नहि गेल छौ रे? तू जा जे तू बुझि रहल छी रे। अरे हे। काहे आपस में लड़ रहे हो, काहे लड़ रहे हो? दोनों में से तो कोई एक ही होगा ना। अरे छोड़ो सुनिए ना, ना। सुनाइए ना, सुनिए ना। बोलिए ना, बोले। अरे बोलिए ना। ओकरा पर मत जाइए। काहे? ओकरा एड्स के बीमारी है, हाँ, किडनी फेल है। हाँ, किसी हाँ। दिन उ मरने अरे वाला तुरी है। के। मरने वाला है? हाँ। अच्छा। ए देखिए, ये झूठ बात बोल रहे हैं, ये एकदम गद्दारी है। है, हमको आयल सट रे, तू जा क्या बुझे छी रे? एक मिनट चुप रहो तुम दोनों, शांत रहो। ना हम तुमको जानते हैं और ना हम तुमको जानते हैं, क्योंकि वो फेसबुक पे किसी और का फोटो लगा था जी। हम कारी थे ना, हम तो भुटवा थे, ते हम दूसरा का फोटो लगा के अच्छा। ते आपसे हम शादी कर लिए हैं। अच्छा, तो तुम लोग दूसरे का डीपी लगा करके फेसबुक पे मुझे बेवकूफ बनाते रहे ना, तो मैंने भी कहाँ सच बोला? मैंने भी तो झूठ बोलते रहा कि मैं कुंवारी लड़की हूँ, कुंवारी लड़की हूँ, जबकि मैं शादीशुदा थी। शादीशुदा? आप तो बोलते थे हम कुमारिये थे। चट्टा, तुम झूठ बोल सकते हो तो क्या मैं नहीं? मैं इससे शादी की हूँ, इस ब्रदर से। ओ नान। ब्रदर मिस तऽ भाय होइ छै, ई यानी कि भैया से बियाह कऽ लेलकै। भाय? और बउआ, ई छौरी तऽ भैया से बियाह कऽ लेलकै यौ। अरे वाह, भैया से शादी कऽ लेलकै? हाँ यौ। या डन। ए ढन ढन रे भाय, ढन ढन। एको रति संस्कार नहि छौ भैया बहिन में जे बियाह कऽ लेला। ब्रदर मिस तऽ भैया होइ छै। अरे चट्टा कुत्ते कमीने, ब्रदर इनका नाम है, हम दोनों पति पत्नी हैं, ब्रदर एंड कंपनी चलता है इनका। धुरु बाय, बुझल एबे न करै छौ आ फटर फटर बाजि दै छी रे। अगर घर बना दै छै रे, भैया कहै छी छी से। चलती हूँ, चलती हूँ, बाय। हमर पाइ दऽ दियौ। अब मिलेगा तुमको ठेंगा। पाइ दिअ से दऽ चलो दिअ। डार्लिंग। ए, रे बाय। अलुआ लए जाइ छह ओकरा पाछे पाछे। हाँ, एक बेर गेलह तऽ बर्बाद भऽ के एलह, आब की चाहै छह जिंदगी तबाह कऽ के आबी? चुनालाल, 5 साल कमेलिए तो ओकरे ने पाइ हम भेजै छलियै। तब गेलह बुरला पाइ। फेसबुक से प्यार केने छलियै, पाइ बुड़ि गेलै। तऽ बुरता नहि, फेसबुक ना है, फेकबुक है, फेकबुक। हाँ, फेसबुक पर ओनाहिते लोक ठकैत रहै छै लोक के लोक। तें ठकि लेलका ना गोरकी छोड़ी। तोरा कहूँ पसंद करतऽ तोरा? हाँ, तू की चाहलक? ओ गोरकी से हम बियाह कऽ लेलहुँ तऽ हमर कनिया भऽ गेल। उसार से तऽ नीक तऽ हम चलू बांग्लादेशी से विवाह कऽ लेलकै से। अरे, उहो पाइ वाला हेतै, तें ओकरा से बियाहो केलकै। देख लेलियै दर्शक बंधु अपने सब। हाँ, ई फेसबुक पर हमर भए गेल छलै प्यार मोहब्बत करै लए, बियाह करै लए। हाँ, देखलियै केना फ्रॉडगिरी भऽ गेलै, ठका गेलै हमर भाय। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, सम्हरि के फेसबुक चलायब, ई नहि अहूँ सब ठका जायब जेनाकि हमर भाय ठका गेल।